खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर गहनक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। आज जुड़ावे वाला दिन है, बुआ सब कहाँ है? जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। कथी? नया साल के दिन है, आज जुड़ाबो तो भर साल जुड़ले रहबा, बढ़िया रहबा। ई कोन नियम में भरि साल जुड़ले रहबै? सुतल में नींद खराब करे के सवेरे सवेरे सौंसे मुंह भिजा देलकै, सब पानी दे देलकै, नींद लागल हमरा। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय हे भगवान। कतऽ है कनिया? हे भगवान, जय श्री राम, जय श्री राम। सुतल है हे भगवान, जय श्री राम। माय, कथी करै छी सवेरे सवेरे? बाबू धऽ गेलियै पानी, अहूँ धऽ गेली, सुतऽ नहि दै छी हमरा। जोर शीतल है। हम तऽ कहै छी हे भगवान, जुड़े रहिया, जुड़े रहिया, हमरा फूलो फले पोता होय तब ने हम खेलबै। भरि साल के ई दिन है, परंपरा है। ई कोन मजाक है? हम बाबू के आगे मजाक करे वाला छी? ई मजाक नहीं है। ई अखनी जूड़ शीतल के साल भर जुड़े रहे छै, धिया पुता के आशीर्वाद है। हमरा नहीं है ना आशीर्वाद चाही, जाओ नी। नींद खराब कर देली। कते सुतऽ के मन कर छलै, ते ठंडा ठंडा हवा हम अभी। कहै छी हे भगवान, हमरा जल्दी सानी पोता दे, तब ने आशीर्वाद देलको हँ, हमहूँ देलियो हँ। आ ओ नानी पिता बढ़िया से रहू, आ आशीर्वाद देलकै यऽ। ई हुन कोन आशीर्वाद होइ छै? आशीर्वाद देलकी, नींद खराब करके आशीर्वाद दिया हे। सौंसे मुड़ी भिजा देलक, सर्दी भऽ जायत हमरा। कथी भेलै? देखियौ तऽ बाबू माय मिल के कथी केलकी हमरा, सौंसे पानी धो नहा देलक भोरे भोरे। ओ नहि ने, नहबा के चाही। एते सुतऽ में निमन लगै छलै, हवा बहै छलै, मन होइ छलै कते सुतू कते सुतू, सवेरे सवेरे उठा देलक। सर्दी भऽ जायत हमरा ई पानी से। हाँ तऽ सर्दी भऽ जेतै, बुझबे नहि करै छै सब आबि के, सोझे पानी थोपि दै छै। दिमाग जैसे नहि एना के अथी करक चाही। यहाँ की कलियै? रे जूर शीतल है, जोर शीतल है। देखो तो, देखो तो, देखो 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 लो, देखो, जोर शीतल है, नाव नाव, जोर शीतल है, लो। सब भिजा के धऽ देलकै। हाँ, भेलै जोर शीतल है, भेलै जोर शीतल है। रे आई के विधि होई है जे सुतल रहे छै ने, देखियौ तऽ हमरो धैने है से। हमरा वन विधि नहीं चाहिए, हटो, हमर बिछौना भीज गेल। भीज गेल तऽ लू भिजाउ। सब बिछौना भीज गेलै, सब कपड़ा भीज गेलै। ई कोन नियम है? ई कोन विधि है? छोटे छोटे दियौ तब सोझ बढ़िया होतै। ओहि कढ़ीमे छोटे छोटे देबहो तऽ बढ़िया होतै। आब अखनी अपना सुनके इहे सुन बड़ी कढ़ी सब परम्परा है। एहिके तरुआ एना के कतरिया। ठीक है, होतै, भऽ जेतै माय। हँ, कमे टाटा। एते बड़का बड़का? हँ, बड़का बड़का, छोटे छोटे बड़ी बढ़िया होइ छै। अहू से छोट दियै? हँ। कथी बनी है? बड़ी बनी है। ए बड़ी। हाँ, आरो जुड़ शीतल मनाबै। हाँ तो अभी जोर से आउ ने। देख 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 देखो तो ई अहाँ तऽ मजाके खाली करैत रहै छै। आउ ने। हे तेरी के। अहाँके बहुत सुन रहल। सुन माय। हँ। कहलियै ई सब एते करऽ के कोन जरूरी छलै? अपना सुन के ई अथी में जुड़ शीतल में से ई सब परंपरा है बनाबऽ के। एके गो मांस लैती तऽ सब क्या भैया, चूल्ही पर चढ़तै, ए चूल्ही पर चढ़े? हाँ। पूजा होय? हाँ, पहिने खाओ नहीं होइ छै, पहिने ओहि पर चढ़ती विष्णु भगवान के आ तब खाई है। ओ अहाँ खाली माउसे ला जेले लव लवाइत रहैया। अब धो धा कऽ केना चटैत रहै छी? चटैत रहै। हँ, जेना अपने ला हम कहै छी। त कहि देलकै आइ एही के दिन है, तऽ हो न भोरे भोरे नहाइयो लेलियै। अच्छा ठीक है, तऽ बना बना बना, बड़ी गमकै है। कढ़ी बनतै, बड़ी बनतै, तरुआ बनतै। अच्छा, तब अच्छा, अच्छा, खइहे। ठीक। चूल्ही पर चढ़ि जेतै तब, चूल्ही पर चढ़तै तब खतै। 70 लगा दिया। कैसा बेवकूफ लड़का सब है यहाँ का। हम बोल रहे थे आपको बार बार कि नहीं जाना है, नहीं चलो चलो चलो, भुगतिया। गलती की है ना यार। गलती किए, महा गलती कर दिए ना। क्या करे, वो बच्चा सब था। चलो आ गए तो बहन के यहाँ भेंट करके ही चले जाते और वही करिएगा कि और कुछ काम है आपके पास में? चलो आ ही गया। कोई दिख नहीं रहा है। हाँ तो पूरा घर खाली दिख रहा है। मेरा मूड खराब हो गया यहाँ पर आकर अच्छा के। बैठो, कोई तो होगा यहाँ। के छी? हम लोग शिमला से आए हैं। शिमला से? जी। मेरा बहन का घर है यही गांव पे। लोग बताया कि यही है। यही गांव में घर है वहाँ के बहन के? जी जी। मीना नाम है उनका। हाँ। मीना? हाँ हाँ। मीना तो हमरो कन्या के नाम है। क्या? अच्छा तो लगता है यही घर शायद है। जी। आप कौन? हम, हमारा नाम बिल्टू है। भैया। अरे मीना, अरे खुश रहो खुश रहो। अरे कैसी हो तुम? ठीक छी हो, ठीक छी हो। अरे बहुत दुबला गई है। आयो कोनो खबर नहीं, फोनो नहीं, चुपके से चले लो। अरे बहुत दिन हो गया था ना, इसलिए सोचे चलो अपना बहन के यहाँ घुमाते हैं। ये परदेश में रहे चली से भैया है। हाँ। हाँ हाँ ठीक है ठीक है। ये क्या है? ये भाभी भेलै। भाभी है? हाँ हाँ। नहीं नहीं, मेरा मेरा पाँव मत छुइए। अरे नहीं नहीं, क्या जेठ के ये मिथिला के संस्कार है। अरे संस्कार है, रहने दो। अपना से जेठ के पाँव छू के प्रणाम कर पड़े। और सुना पानी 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 बैठो, पानी लेके बैठो। और सुना क्या सब है? बैठो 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 बैठो। हाँ बैठो बैठो। आई माटी ताटी कदर लगा लेली। अरे बच्चा सब निकम्मा बच्चा सब है यहाँ पर, समझते नहीं। रास्ते से आ रहे थे, पूरा लगा एकदम मारने के लिए। खराब कर दिया यार, सब गंदा कर दिए। नहीं नहीं से बात नहीं, आई जुड़ शीतल है ना, तो सब माटी माटी थालो थालो खेले। ये जुड़ शीतल क्या है? ये जुड़ शीतल, जुड़ शीतल। लू ना पानी दियो। पैर धो ना। पैर? हाँ। ये पैर में कुछ लगा है क्या कि मैं पैर धोऊं? अरे संस्कार है, ले लो। ये संस्कार क्या चीज होता है? अरे अरे ये हमरा सबके जे मेहमान आवे है ना, हाँ, तो ओकरा सबसे पहले पानी देल जाय छै, पैर धोबा लागी। मेरा जूता भीग जाएगा, मैं पैर नहीं धोऊंगी। ए जूता वाली छोड़ दे, छोड़ दियो ना भैया के दियो। भैया तू ही धोला। आई जे है ना बहुत गजब दिन पहली है। आई थालो क लगा के भाभी संगे खेलबे। अरे तो यार मेरे को तो पहले से भिंगो दिया है वो लोग। कनी बेसी बजै छियै। कथी बेसी बजै छियै? अब पहिल बार भेट रहल है आ वो आई थालो पानी के दिन में ताकि इनका लगाबै ना। लगाबै की गाय के बेचारा पूरा तो कीचड़ कीचड़। अरे बदल लेंगे ना, बदल लूंगा। अपना बहन के घर आ गया, मिल गया ना, टेंशन नहीं लो। वो सब धो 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 लिया, टेंशन नहीं लिया के अपन घर बुझो, कोई चीज के दिक्कत नहीं। हमरा देख लियो बाड़ी झाड़ी खेतो पथार कमी नहीं है। की करी खाना लगाइए? हमको कुछ समझ में नहीं आ रहा है यहाँ। कुछ मैथिली नहीं बोली छियै? नहीं। भाभी भूख लागल है, खाना? हाँ लाओ खाला। थोड़ी देर रुक जाइए। की करिए? अरे ये तो बुझबे नहीं कर जे हम बजै छी से। भैया ओ भैया। हाँ बोलिए। कौन परदेश से उठा के ले लिए? अरे वहीं बैठा था, बहुत दिन हो गया तो वहीं शादी कर लिए। शादी कैसा है? हमरो सबके शादी में अहाँ नहीं आयल रहे। वैसा ही काम पड़ गया। क्या बोल रहे हैं? बोल रहे हैं कि मतलब शादी में, बहन के शादी में क्यों नहीं आए आप? यहाँ देख, यहाँ रहोगी ना, मैं भी भूल चुका हूँ। थोड़ा थोड़ा वो लोग बोलते हैं ना तो मैं समझ जाता हूँ। मुझे तो कुछ समझ में नहीं आ रहा ये लोग क्या बोल रहे हैं। कपड़ा चेंज कर लिए ना? जी हाँ, कपड़ा उपड़ा तो चेंज करना ही पड़ेगा। और सुना अमीना, कैसी है तू? कपड़ा चेंज कर लिए, खाना लगा दिए। खाना लगा दिए, भूख लागल है, इतने दूर से आले। कपड़ा चेंज कर लिए ना? नहीं यार, पहले मेरे को कोई खाने वाने की चीज करो व्यवस्था, भूख लगा है मेरे को। ए अहूँ के भूख लागल है? हाँ हाँ। अच्छा अच्छा, ए सुनू ना, कनी जल्दी कनी खाना लगा दियो ना। खाना उना खा के मस्त खाना खाएंगे, उसके बाद कपड़ा चेंज करना है, ठीक है ना? हाँ हाँ, हाथ धो लिए क्या? हाँ हम तो हाथ धो लिए जान, तुम धोना है तो धो लो। ठीक है, मैं भी हाथ थोड़ा सा वॉश कर लेती हूँ। कर लो कर लो। हाँ हाँ, वही ठाम है साबुन पानी।